जे बोखारो में काम करे ओकरा व्यापारी कहै छै, जे बोखारो में काम करे ओकरा व्यापारी कहै छै, आ जेकरा काम देखे के बोखार लागि जाए ओकरा सरकारी कर्मचारी कहै छै। एक दिन एनाही एकटा सरकारी कर्मचारी रवि के दिन रहे, छुट्टी के दिन रहे, तो गांव में घूमे के लेल निकलि गेलै। तो एक आदमी के देखे पुराना तरीका से कोल्हू बैल से जे तेल पेराइ छलै ओहि विधि से जैसे तेल पेर रहल। तो ई देख के सरकारी कर्मचारी कहे, आए हो कहे दुनिया बोलो आब चांद पर चलि गेलै, तू अखन जे वएह पुरना तरीका से कोल्हू बैल से तेल पेर रहल छ। व्यक्ति कहि रहल की करबै, तऽ कोल्हू छलै सेबकाहा घर में धयल छलै, आ बैल के कोनो वैल्यू रहलै नहि, सब खेती बाड़ी सब ट्रैक्टर से हुअ लगलै, सस्ता भऽ गेलै बैल, तऽ हम कहलियै किया नहि उपयोग कयल जाय, तऽ कोल्हू बैल से अपन हम पेरऽ लगली तेल। तो सरकारी कर्मचारी कहे अच्छा ओ तऽ बात ठीक है, लेकिन एकटा बात गजब देखै छियै, असगरिये दोकानो पर बैठल छ, असगरिये एनहर जे तेलो पेर दै छै, हाँकि बैल के हाँकि दै छै, फेनो जे से दोकान आबि कऽ बैठ जाइ छै। एनामे अगर बैल जे से खार भऽ गेलै बीचमे तब तऽ ओ व्यक्ति कहे खार केना भऽ जेतै, देखने छै बैल के जैसे आँखिमे पट्टी बान्हि देने छै, हाँकि हाँकि दै छै आ फेनो जे से दोकान पर आबि कऽ बैठ जाइ छै, बैल अपन चलैत रहै। तऽ फेन ओ सरकारी कर्मचारी अपन तर्क करैत कहि रहल है अच्छा ठीक है, लेकिन जे से आ ओ बड़द जे खार भऽ जेतै बीचमे तऽ बुझबह केना, एहिसँ बैठ कऽ तू तऽ हटि जाइ छह। व्यक्ति कहि रहल है एह खार केना भऽ जेतै, गर्दनमे घंटी बान्हि देने छै, टन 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 बजैत रहै तऽ जैसे बुझैत रहै चलि रहल है। फेर सरकारी कर्मचारी तर्क कर रहल अच्छा बनी बुझलियै घंटी बान्हि देने छै, बड़द एनाहुओ कऽ सकै ने कि खड़ा भऽ जेतै एक जगह आ गर्दन हिला हिला कऽ जैसे तोरा ठकैत रहतऽ, गर्दन हिलबैत रहतऽ आ तोरा बुझेतऽ कि चलिए रहल है, एके जगह खार रहतऽ। तऽ ओ व्यक्ति तमसा कऽ रहलै हे यौ अहाँ केना बुझाइ कि एना ई कऽ सकै है, ई बड़द है, ई सरकारी कर्मचारी थोड़े है। जेकि सरकारी ऑफिस में हाजिरी तो बरोबर लगते लेकिन काम एकोटा अगाड़ी नहीं बढ़ते बगैर घूस के। हमरा गामे के बगल में एकटा कॉलेज है, तो कॉलेज के अगाड़ी में देखे छलियै सब दिन शांत रहै छलै, खाली परीक्षा उरीक्षा विशेष काम होइ छलै तऽ कुछ विद्यार्थी सब अबै छलै, बाकी सब दिन वीरान पड़ल रहै छलै। लेकिन आब किछु दिन से देखै छियै कॉलेज के गेट पर चहल पहल रहे, रिक्शा वाला टेम्पू वाला के सेहो भाड़ा होइ, विद्यार्थी सब लड़का सब लड़की सब एकदम जैसे अबैया खूब जैसे भीड़ भाड़ चहल पहल। तऽ हम कहलियै बढ़िआँ बात है, एकटा विद्यार्थी के बजा कऽ पूछि देलियै हे हे आब तऽ देखै छियै पढ़ाइ बुझा बढ़िआँ भऽ रहल है, सब अबै छै नियमित अबै छै। ओहिमे से एकटा विद्यार्थी कहि रहल है ई पढ़ाइ होइ है, सरकारी आदेश एलियै से नहि बुझलक कि 75% हाजिरी अनिवार्य, सब विद्यार्थी जे से हाजिरी लगबऽ अबै, 3 गो 4 गो प्रोफेसर साहब तऽ खाली हाजिरिए लगबऽमे परेशान रहे, आ हाजिरी लगा कऽ आ प्रोफेसर साहब सब अपने कहि रहल है जिनको हाजिरी लगा के घर पे जाना है जा सकता है। हम कहलियै वाह रे वाह, एहिसँ बेसी विकास की हेतै जे दोसर काम धंधा करब ओहो छोड़ि कऽ समय बर्बाद कऽ कऽ भाड़ा किराया दऽ कऽ सरकारी आदेश के पालन करै लए हाजिरी लगबै लए कॉलेज में पहुँचू, पढ़ाई भले ही हो नहि हो। एकटा सरकारी ऑफिस में एनाहिए सरकारी कर्मचारी अगाड़ी में कंप्यूटर धऽ कऽ लैपटॉप धऽ कऽ आ मूड़ी झुका कऽ जैसे बैठल है, आ लाइन में आदमी सब काम करबै लए बड़ी खान से खार भए गेलै, लगभग 1-1.5 घंटा भऽ गेलै, तऽ उगता कऽ जैसे एहिमे से किछु जैसे गिरबी तिरबी बाजऽ लगलै, हौ की कऽ रहल है कर्मचारी, सुति तऽ नहि रहलै, एना तऽ ओना आवाज हुअ लगलै। अभी आवाज सुनि कऽ कर्मचारी के जे से नींद टूटलै, तो कर्मचारी कहि रहलै है है आप लोगों को समझ में नहीं आता है, दीवार पर लिखा हुआ है कि ऑफिस के अंदर कृपया शांति बना के रखें। से एक आदमी पूछि देलकै ई जे से लिख कऽ के रखने छै कृपया शांति बना कऽ रखें, तब दोसर माह से बीचे में कहि रहल है वही दुआरे लिखा देने है कि ऐसे ही हेतै कि साहेब के नींद लै में आराम हेतै, बीच में कोई डिस्टर्ब नहीं करतै। सरकारी सिस्टम आ कर्मचारी के तऽ ई हाल है, रोड के काते कात में 2 आदमी काम करैत रहे, एक आदमी जे से खदिया खुनैत रहे आ दोसर आदमी 50 अबै तऽ भरने जाय, एक आदमी खुनने जाय दोसर आदमी भरने जाय। ई देख एकटा मीडिया वाला कोनो पहुँच गेलै आ कहि रहल है भाइ साहब ई कथी कहि रहल छियै, जब भरही के तऽ फेन खुनै छी केला, आ खुनै छी तऽ फेन भरै छी केला। ओ कर्मचारी सब कहि रहल है कुछ समझ में नहीं आबि रहल है। एहिठाम 3 आदमी के ड्यूटी छलैया, एक आदमी के काम छलै खदिया खुनऽ के, एक आदमी के काम छलै ओहिमे गाछ लगाबऽ के, आ एक आदमी के काम छलै भरऽ के। तऽ जकर काम छलै गाछ लगाबऽ के ओ अयबे नहि केलै ड्यूटी पर, तऽ हमसब की करबै, हमसब अपन अपन ईमानदारी से अपन काम कऽ रहल छी, एक आदमी खुनि रहल छी एक आदमी भरि रहल छी। जी हाँ, तो हम आर के कुशवाहा अपने से कहब कि वीडियो किछु नीक लागल हुए तऽ शेयर केनाइ नहि बिसरबै, किएक तऽ शेयर करऽ में कोनो पाइ नहि लगे है आ अहाँके शेयर पर निर्भर करे कि वीडियो कते अगाड़ी तक जेतै। आ ओना हम एकटा और बात बता दी, जब कोनो मंच के नीचा में बैठ कर जहाँ कार्यक्रम देखै छी तऽ कोनो चीज नीक लागि जाइत हैत अहाँ ताली बजा दैत हेबै, लेकिन फेसबुक पर या यूट्यूब पर देख रहल छी तऽ अहाँके ताली बजबऽ के मौका तऽ नहि मिलैत हैत। तऽ इएह एकर ताली भेलै जे अहाँ शेयर कऽ दियौ, कमेंट कऽ दियौ, लाइक कऽ दियौ, इएह सब ओकर प्रोत्साहन भेलै आ ताली बजौनाइ भेलै। आ एकटा और बात बता दी कि जे मंच पर कोनो कार्यक्रम होइत रहे तऽ नीचा में जे दर्शक रहे तऽ ओकरा मन में किछु जिज्ञासा होय कि इनाम दै के प्रोत्साहन स्वरूप तऽ ओ दैया, लेकिन एहिमे केना कऽ देतै, तऽ अहूमे ई व्यवस्था अइ। ओना एहिके जानकारी अहाँ सबके हेबे करत आ नहि जानकारी तऽ अहाँके बता दी कि जे अहाँ नीचामे देख रहल छियै कमेंट लाइक शेयर के ऑप्शन ओहिठाम भेजऽ के ऑप्शन सेहो अबैत हेतै। जे अंग्रेजीमे हेतै तऽ सेंड के ऑप्शन अबैत हेतै, तऽ ओहिमे स्टार अहाँ भेज सकै छियै। ओहि स्टार अहाँके फेसबुक से खरीदऽ पड़त आ यूट्यूब पर छी तऽ यूट्यूबमे जे छै दोसर नाम से आबि रहल अइ, लेकिन ओहिठाम अहाँ खरीद कऽ भेजबै आ ओहिसँ जे हेतै क्रिएटर के ओ जे है से इनाम स्वरूप पहुँच जेतै। ओना ई सब अहाँ सबके इच्छा पर निर्भर करैया, लेकिन ई बात जरूर कहब कि वीडियो के शेयर केनाइ नहि बिसरबै, किया तऽ एहिमे कोनो पाइ नहि लगै। फेर मिलब कोनो आन वीडियो के संग, अखन के लेल बस एतबे। जय मिथिला, जय मैथिली।